आगे छोटकी। कथी? एगो बात कहतो, आ भौजी जोरो कैले लड़ैत रही छै तू? हमरा एतबो टाक के काम रही तऽ हमरे कोनो चीज में कहैत रही। तऽ एतनो टा काम केना नहि कहतौ तोरा? आँय, छोट छी नहि, आ कहिए देलको तऽ कथी भऽ गेलो, बाहर खसि जाय देपा बकले। अखनी से जे नहि सिखबे तऽ काल्हि के दिन में ससुरा जेबे तऽ केना घर सम्हारबे से कहतौ? भौजी सम्हारि देतौ? आगे दीदी, प्यारो से लोग कही नहीं, कोनो चीज में ऐठे के बजैत रही क्या? हाँ, तऽ उ एक रति ऐंठ के बजे है, तू दुई रति ऐंठ के बजे छै। आगे दीदी, हमर दीदी अंगने में है। नहीं गे भुटकी, तोहर दीदी अंगना में नहीं हो, नया जीजा खोज गेल। केहन बात बजै छै दीदी, जे है ने से है। गे भुटकी बहिन, ठीके बात कहै छियो। भुला जीजा ने पिज्जा नहीं खुआब सकै हो ने, तऽ नया जीजा पिज्जा खिए। कह के नहीं मन होना तऽ नहीं कह, लेकिन एना नहीं बात। हाँ गे, हम कैले बाजबौ? अखनी नहीं आयल हो अंगना, जो न लबका जीजा से छुट्टी हो तो तब न अयतौ अंगना। हाँ, चुप रह दही तू। और रहिए दै छी की दुनू बहिन के हमर बात अनसुहा दे लगे हो। आगे दीदी, जीजा कतऽ गेलो? बाजार नहीं जतौ? कैलो बहिन गाय? हमरा बड़ मांस खाय के मन करैया। आगे मांस खाय के मन करे? हाँ। हाँ। आगे तो जरलाही मौसो ने लाबि के दे ओकरा खाय ला केहन है। ठीक है, ये न सुन बहिन, मांस खाय के मन करे हो ने तो चल कहै छियो जीजा के लाबि दे, तो मांस खइह। मन लगल हमर बहिन के खाय ला। या ए ए। आय। कतऽ गेल छलियै? जय काटला बकरी ला। जय काटेला? अभी तक जय काटी छलिया? हाँ, तऽ कथी जय नहि काटै कथी करै छलै आय? जय काटी छली से ठीक बात है, लेकिन उ ढकना के छल साय? साय? हाँ साय, कथी बात करी छली ओका जोरे? हैया कथी बचा के दिमाग ने, चलू तो घर हम। दिमाग हमरा हमरा नहीं कि तोरा नहीं है। चलू न पहिने घरे तब कहै। घर। आउ न, आउ न। छोड़। आइए, अहाँके दिमाग नाम के चीज झक निकल तो पहिने। चुप, दिमाग तोरा न न के हमरा नहीं है। के छलो आ कथी बात सब तू करी छलिया? ये हम कुछ बात नहीं करे छले। आ यहाँ के कथी कह देले कहू तो हमरा पहिने। क्या हमरा कथी कहता है? गाँव में आदमी नहीं है? आय। गांव में क्या कले का के तकर नाम पड़े हमरा कहू ता? के कथी हमरा भौजी कहलक किया? अहाँ के भौजी कहलक? ए त अहाँ के भौजी के बात अहाँ चलै छै? जे देखलक से कहती नहीं। कथी देखल के से हमरा पहिने कहू ता? अहाँ पहिने यहाँ कहू हमरा कि कथी बतियाइ छले ओकरा से। ये हमरा पहिने कहब कि उ कथी कहलक अहाँ के आय? हम हमरा ये बात कहलक क्या कि सैठ के हाँ हाँ ही करी छले चौरी में जाके। ए त अहाँ के भौजी कहलक? हाँ। उ त सही में ढकना छले भेटल। ये एकटा आयल पर के उ ये हम गेलियै त हल्का हम साइड भ के नहीं जेबै त के मतलब बतियाइ छले हम आय। साइड भ के जाय है तू अलग बात है, कहाँ दोना रुक के बतियाइ छले हमरा सब बात कहलक किया। बात झापक के ओते कोशिश नहीं करू हमरा ला। हाँ। गई my, गई माय, कते झूठ बजै सौतीन। ये हमर बात बुझू ने, उ झगड़ा लगबै है आके। हम एकटा बोली नहीं बतियाइ छोड़ा जर, बुझली ने? नहीं, तू पहिने कह त हमरा एगो बात, उ झूठ फूस के जब तू नहीं छी बाजल, तू झूठ फूस के झगड़ा लगती केला? आई बात बुझे के कोशिश करू ना। बात बुझे के हम ही कोशिश करू आई? ये अहाँ के मालूम हो कि नहीं कहते पहिने कि हम अपना दुनू दिया झगड़ा लगा देबै आ तब बोलू दुनू के झगड़ा भ जेतै त जगह नमसारी नहीं होते, बात ने भुलाइल रहतै, ओला उ झगड़ा लगबै, बुझली ने? दुनू परानी मिल के। देख, तू हमर माइंड ने भटको, हम कह दी छो गारी बात, अगर जे सच ई बात निकल गेलौ त सार बेटी बत्ती लेखा हो जाए देबू तोरा हम, से बात बुझ ले। बत्ती लेखा हमरा उदार छै? बत्ती लेखा? हाँ। ठीक है, अपन भाई के भौजाई के बात चल, बुझली ने? हमरा के क्यों नहीं छिए। जो जता जाके तता जो, नहीं हमरा मतलब है, जो। बात बुझे के कोशिश करू ना। अहाँ के था नहीं कि अहाँ के भौजी अपना दुनू में झगड़ा लगबै, उ त चाहे कि केनो के दुनू के झगड़ा हो आ ई चल जा कइले से तब न जगह जमीन नमसारी नहीं करते आए, आ पीत में हमहू चल जा, पीत में हो पुरनका बात सब बिसरि जेबै त होतो ना। कहू त पहिने आइए, जब हमरा दूसरे जोरे हाँ हाँ ई करे के रहती त अहाँ के एकटा बात पर हम चली चले भाई के आए, हम तो दूसरे जोरे करती नहीं बिहार। अहाँ बुझि लेने, अहाँके हमरा प्यार पर विश्वास नहीं है। विश्वास है, लेकिन हमरा उ कहलक नहीं तो हम कहै छली कि सचमुच में ई बात है। ये दौड़ दियात के कर के हो यहाँ के था कि नहीं, उ चाहे कि यहाँ के घर नहीं बसे, घर उजेड़ जाए, ताहि दुआरे वो ना करे यहाँ के भौजी। ए तो से बात है। हाँ ये आ देखू, आ उ कते दिमाग लगेलक अहाँके भौजी कि एकरा भैया के ढकना जोरे झगड़ा भेल है आर हम झगड़ा लगा देबै त ई पतिया जेतै, ओहि दुआरे अहाँके भौजी ओना केलक, बुझलियै? हम बुझ गेलियै, ई जे करी किया है, मुँहो तऽ कारी हेबे करे लेकिन मनो कारी है। आइ हम बढ़िया लेखा बुझ गेलियै, आब हम पितेबो करब तऽ अहाँ छोड़ि के नहि जाय, बुझली कि नहि? ये अहाँके हम छोड़े ला नहीं बियाह कयने छी, बुझली ने? अहाँ जोरे हम रहे ला बियाह कयने छी, अहाँके हम कहियो नहीं छोड़ के जाऊँ ला। तऽ से जाउ अथी बकरी के घास दऽ दियौ। होते जाइ छी हम लगा दी। अच्छा जाउ जल्दी से। खैते खैते खै आइ बड़ कठिन से बचि रहली। आ ई सौतीन करी क्या केना के हमरा देख लेलकै कि ढकना जोरे बात करै छली। आइ जे हम नहि बात लगैती ओकरा तऽ हमरा तऽ कतहु के नहि रहती। हम ई सब दिन के तऽ हम देख लेबै बादमे केना झगड़ा आबि के लगा देलकै हो पाहो। सौतीन तू कतनो झगड़ा लगेबै तऽ तोरा कहलक हमर साँइ थोड़ी ने झगड़ा करे वाला है आ कभी भी तोर बात नहीं माने वाला। मानते तऽ हमरे बात करा कि हमर साँइ है। सौतीन कहीं कर क्या नहीं तऽ। ए, कथी के मांस खेबा? कथी के मुर्गा खाइ छ कि खसी? आँय? की खेबै बहिन? हम मुर्गा खाओ। मुर्गा खेबै? तब तऽ कमे पाइ लगौते ये। ये बेसी के लऽ लेब, 1.5-2 किलो, बुझलियै? 2 दिन तक खैते हमर बहिन, अखनी नहि खराब होइ है। 2 दिन तक खाए है। रोस्ट बना देबै 1 किलो के, बुझलियै? हाँ। आ 1 किलो के एकरा लए कऽ देबै हम रोस्ट खायब आ ई खाली झोर खेतै। अहाँ दुनू बहिनी झोर झोर आरो मांस खायब। हम कहलियै झोरे टा खैते हमर बहिन, झोरे खाय खातिर मोस कहल नहि तऽ गेलै। 1 किलो रहतै ने। हाँ तऽ से कोन 1 किलो है, 1 किलो खा लेबै। रोस्ट में आब बैठबै तऽ चलि जेतै कते से कते। आ कनि हाँ, ई कहू तऽ खाले पील के निशान हेतै, ई बात है। चलू 1 किलो अहाँ तऽ हम सम्हरि अपना जायब। साइर के तऽ पेटे पर बैठा लेबै। बैठबा कुर्सी के जरूरतो नहि है। बैठबा, बैठ रह ना। हम केला बैठू? आब बैठ रह, दीदी कहबे करै छ। पेट पर बैठ रहो तऽ पेटे फूटि जात। ए कथी पेट है हमर कि कोनो बाइलून से फूटि जेतै? बैठा ना, तोरा नहि विश्वास होइ छै तऽ। बैठा दू। कते देर तक, कते देर तक झोरा लऽ कऽ आउ, बाजार जायब, मांस लेबै तब ने सवेरे बना कऽ देबै। अच्छा ठीके है, चल अथियो लऽ लेब, आदियो लऽ लेब, मौस लेब तऽ दै छी झोरा। ओहि पहिले झोरा लऽ कऽ आउ ने, जे जे लिए के होत से से कहब ने। जेबा बाजार हमरा जरे? हम नहीं जाइ छी। हैं? हम नहीं जाइ छी। अथी सब किन देबा, लिपस्टिक सब बड़ लगौने छल रामलाल काका। अभी छिटते है, जहिया नहीं हेतौ ने तहिया कहि देबो जीजा। ए छिटते छ? हाँ। आ आरो अथी सब काजर सब? हमरा सब छिटते है, जहिया नहीं हेतौ तहिया कहि देबो। सब सामान छिटते छ कान में के? हमरा सब छिटते है तऽ ई मल्ला नहीं निमन लगै छ, दोसर लाइब देबा। कान के पूछै छ, मला दैया पूछै छ, होते कहबे कर छ तऽ सोना के बना दहो न। हे सोना के पेरबा? हे सोना के नहीं पेरह, अखनी धिया पुता छ, कोई गर्दने काटि लेता। बियाह होता ने तब हम तोरा सोना के गढ़ा देबो कानो में के आ गला के चैनो, बुझला? दै के मोने न ह, 12 टा बहाना करै छ। अभी नहीं सम्हरता, बात बुझा ना। हौ जाले ने हमर उखाई करै छ ताले ने तोहर पेट भरी हो। कथी के उखाई रो? आय झूठ फूस के झगड़ा लगाबऽ चाहे छ हमरा दुनू में आ जमीन हमरा नाम पर नहीं करऽ पड़े से दिमाग छ तू लगेने ने। ए तऽ हम तोरा जे बात कहलियौ तै बात पर विश्वास नहीं है। झूठ बजै छ सरासरी। हाँ ये हम झूठ बजै छियै? ढकना जरे बतियाइ छलै, हाँ ई करै छलै कि नहि? ये बौआ भैया झूठ नहीं बजी, हम अपना आँख से देख लिया। हे, चुप। ये ना के, ये ना के बतिया। बेसी बुझिया कदना आँख से देख लिया कान से देख लिया। उ जाय छलै यार धके तो उम्हर से उ अभी छलिया। ए, उ क्रॉस भेलिया, बुझलियै ने, बात नहीं करी छलै। बैठ ए, कऽ, सुन, सुन, ठिठियाइ सुन, छलियै। सुन, 1 मिनट चुप। एहिके मतलब हम घर के इज्जत प्रतिष्ठा वाला बात अपने से अपने उठा लै छियै। हम नहीं, नहीं, खाओ ना, उठा लै छियै अपने से अपने। हाँ तो उ उछालबे करी छा। मतलब कि हम सब इज्जत खोर छियै। हाँ खोल सा। तोरा जमीन नाम पर नहीं कह देबो ताहि दुआरे एना करै छियै। हाँ ओहि दुआरे तू एना करी छा। काल्हि चल साल, काल्हि चल, तोरा नाम पर हम काल्हि के काल्हि जमीन कह दै छियौ। और कोनो बात? एहन आदमी हम नहीं देख। हाँ कहीं ना झूठ बजली, चल कहीं ना झूठ बजली है। नहीं झूठ बजली। बोल झूठ बजली है। झूठ बोल झूठ बजली। झूठ कोना बजै छी? भरि दो न भैया, बजली झूठ। बुझि गेलियै हम झूठ तू बजियौ। काल्हि चल, काल्हि चल, माल पत नगिरता सब लऽ ले हाँ। आ काल्हि के काल्हि तोरा नाम पर कह दै छियौ हम। अच्छा ठीक है। अब आइ दिन से एहन झगड़ा लगन वाला काम नहीं करिए। नहीं लगत, बुझलियै? छोड़ दो न, नहीं मारब न। लाओ जरा लाओ। जब एहि सार के अपना आर के बोली पर विश्वासे नहीं होते तो कुछो हो, सार मरो जरो घरवाली केकरो से बतियाओ कोनो मतलब नहीं है। हम बुझ गेलियै, हमर हित ओकर दुश्मन, हमर दुश्मन ओकर हित, हम बुझ गेलियै। हमरा कहलु ओते मार लिया। हाँ पीठ पर, पीठ पर लागि गेल अहाँके। दोसर के पीठ हमरा जाओ। पछाड़ैत रही। जाओ मसाला तसाला पीसब, हम जाइ छी बाजार। चल बहिन चल, ताले अपना सब खाना गोरियान पोरियान कर छी। गरम पानि से धुआ पड़त मर्दबा ज्ञान मुक्का मारि देलक। कतऽ छियै? हाँ। आउ तऽ। कहू ना। देखियौ ना, हम भैया के कहलियै कि तू झूठ बोल के हमरा दुनू प्राणी में झगड़ा लगबी छा, तऽ भौजी बजते रहि गेलियै आ भौजी के पीटऽ लगलियै भैया। आ ई बात सब हम कहलियै ने तऽ भैया कथी की है, चल काल्हि खुमा आ जगह तोरा नाम पर कऽ दै छियौ। अहाँ सही में नहि बतियाइ छलू ओकरा से? कहू ना, अहाँ बतियाल छी तऽ हम नहि कुछो कहब। कहू ना, कहू ना। लगवा वाला कोहरी वाला नहीं तो बोलू ना। निमनो बात कहैत रहै छै, हमर बात नहि पतिया कथी है। सोचऽ लगलियै? नहि पतिया है तऽ नहि कोनो बात। काल्हि के दिन में जे हमरा कहते तऽ आब कहै के मुँह तऽ नहि ने रहि गेलै। या हमर बात नहि पतियेलै या तऽ नहि कोनो बात। जो के बहिन जो, रसुन तसुन लाब, थुरै छी। लकवा वाला तऽ माइरो खुआ देलक ये। दुखाय। बैठू। देखलियै सौतीन दूरा में कनबे नहि कले, अंगना में जाके कने लगलै। कैला कने है? हम किया नहीं गेली कैला कनी नहीं कनी से? उ अइला कने हँ कि हमरा पर बेसी शंका होय अहाँके, ओहि दुआरे उ कने, बुझलियै? नहि नहि, एकटा बात कहू तऽ अहाँ अते दिन से उ जमीन अहाँके नाम पर करही ने चाहै छलै, आब कैला करे चाहै से कहियौ तऽ अहाँ? हाँ, ये अचानक केना मन बदलि गेलै? मन अइला बदलि गेलै कि अहाँके विश्वास भऽ जाय हम ढकना जोरे बात करै छली से बात, ओहिला ओ ओना करे, बुझलियै? दुनू प्राणी मिलके अहाँ तऽ हमर बात नहि बुझै छी, बुझलियै? आ एक नंबर के दुनू प्राणी नटंकी बात छै। ए ताहि दुआरे मानि गेलियै। अच्छा नहि कोनो बात, मानि गेलियै तऽ हम अपना नाम पर काल्हि कराइए लेबै जमीन। हाँ ये कराइए लू, आ करा लेबै से बढ़िया रहत, एकर बात पर नहि पड़ू अहाँ। हाँ तऽ काल्हि हम खा पी के निकलै छी जमीन नाम पर करबै ला। हाँ होतै, करा लेब। आ कहली बाजार जाउ ने अहाँ, तरकारी तीमन एकोटा नहि घरमे, बुझलियै? कुछो नहि हबा? अच्छा नहि कोनो बात, लाउ लाउ झोरा लाउ। चलू ने तऽ। चलू बाजारे चलै छी तऽ। हाँ, एहि बेर तऽ बतिया धेने है, नहि तऽ आन बेर तऽ बतिया धरै छलै, सड़ै छलै। बुझा एहि बेर खाइके मौका मिल जेतै। सजमे भऽ जेतै, सबसँ पहिले मन्दिरमे दऽ अयबै। मन्दिरमे देनाइ छ जरूरी छै। सजमिन हौ गणेश भैया, दाना छ तऽ बाजार पर से कथी लौबै, एहिमे से दऽ दाना। अभी बतिये धेने है, नहीं खाय वाला। हौ झूठ कैला बजै छ? ओहि कदन बुझाइ छ जेना लटकल। रे रहबो करते, तोरा हम नहीं देबो खाय ले। तोरा मंगनी में कहै छियै दै ले, पाइ देबऽ ने? तोरा हम पाइयो नहीं देबो। एना तोरा एना कैला बजै छ हौ? अरे हम तोरा कथी केने छिलू से तू हमरा गाँव में बदनाम कऽ देले? बदनाम है? कोन बात के लऽ कऽ हम तोरा बदनाम कऽ देलियै से एना बोलै छ? नहीं नहीं, तू आयल रहे हमरा से उपाय ले ले, हम तोरा उपाय कहलियो आ ताहि चलते तू हमरे बेईमान बना देले। ए हे, ए कागत वाला बात, धनी ऋणी वाला बात दिया कहै छ? हाँ। हाँ। अच्छा ओना तऽ तोरा मन में तेहने बात रह है, कहाँ केकरो ला हम बजलियै हो उ बात? नहीं, जाले नहीं बजलही तू ताले ओहने गाँव में ढिंढोरा पिटा गेलै। है नहीं बाजल छियै हम तऽ, आब उ बाते नहीं भेलै तऽ ओहि बात के हम केला छिड़िएबै झूठे के? विश्वास कर ना। हाँ भऽ गेलै, चुप। ने हमरा तोरा पर ने तोरा कोनो भाई पर हमरा विश्वास है। और हाँ, आइ दिन से हमरा तू टोकबो नहीं करिए। हाँ नहीं टोकबा, बुझि गेलियै। तोरा नहीं दिए के मन से सजमिन, जाइ छियै बाजारे पर लऽ लेब। जे हो से हो, बात के नारि नहि गैर से हो बात बोलै छ। हाँ हाँ, जो जो, हम तोरा से नहीं हितैषी करै छी। छील ले बहिन हाल हाल के, तब पीस लिह। हमरा ई हाथ दुखाइ नहि होतौ पीसल। हमरा की कहै छ, आब 2 दिन तक दुखैते खियाइत रही दूरे से। आगे करी क्या सौती, आ तू जे झगड़ा लगा देली हमरा दुनू प्राणी में, आय कथी ले झगड़ा लगेली कत पहिने? आगे झगड़ा लगेलियौ या गए, जे बात छलू से कहलियौ या। केहन के कभी के आय ई बात कह के बोले हमरा दुनू प्राणी में झगड़ा लगा दिया, हमरा भगा दे दे, आ हमर साई के अपन साई बना लेब से चाहै छी तू आय? आगे से हम कहले चाहब कोनो हमरा साई नहीं है से तोहर साई के साई बनेबा? आगे और एगो बात कहते तू हमरा, तू बतियाई छली कि नहीं बतियाई छली? करी क्या सौतीन कह के झगड़ा लगबे हमरा दुनू प्राणी में, एकरा झगड़ा लगा छै छूट देबे हम दुनू को, छूटबो यार। ये नहीं छुटिया के से सौ दिन खाली तू दिन लौटा देबो ना, मुंह भर गुस्सा बना देबो। ओकरा बेटा नहीं त मान छी, बुझले? साई नहीं त नहीं, तोरा सन सन मौगी नहीं 17 टा साई रखे, हम नहीं। ए करी किया तोरा छाती फाट ओइ दुआरे हमरा दुनू साई के छोड़बा चाहै छै, बुझलिए? हम कहले छोड़े गए, हम नहीं चाहे छौ कि तू छोड़िया। बियाह कर के चल आयल छ तू निमन से रहबे कि दोसर साई पहना ना हुलुक हुलुक देबे? आइ सौतीन हम हुलुक बुलुक कली से तो देखली गाय? देख लेलियो हम आ ठिठिया चली आइ ने हमर बात पतियलो न तोहर साई, लेकिन 10 दिन गलती करबे ना तो एक दिन पकड़ेबे करबे। आ दोसर दिन देखबो नी तोरा त जान के चिपक देबे हम ढकना जोर। देखै छी कथी तो कलै छी, हमरा कथी बिगाड़। हाँ तो हम आँख बंद कर लेबो, हम कहलो देखब। आ बंद कर कर आँख नहीं तही में भलाई हो सौतीन तोरा करी क्या, बुझली है? बेसी सौतीन सौतीन केला ना तो भाई का खा लेबो। ए खैया अपना भाई के, सुखैली बहिन तकरा भोग द दही जाके। ये हमरा बहिन के केहन के भोग देबे जोन अपन बन फुटका वाईफाई भाई हो ना तकरा भोग दिहा। छोड़ ना, केला झगड़ा करे छे हम? झगड़ा झगड़ा हम कइलो कर झगड़ा करे भुटिया ई चिकन फट्टी। हम से चिकन फटी नहीं होता तोरा छाती फटे करे क्या बुझली? जोगे लोल नमरी। गइल नमरी करे तोरा नोल नमरा देबो आरो हमरा चिकन बुझली ने। ले हम जाइ छी ढकना जरी मिलेला जाइबी चल तोरा सेटिंग ना करा दे चल हमरा जल जाइबी। ए हम कहलो सेटिंग करब एते दिन भेल त हम कोनो छोरा मर्दवा पर तकबे नहीं केली आ कोन ये दिन भेल त फिन फिन करे छे कोन साई बढ़िया लागत जो रे कि कहिन हमरा कोनो छौरा नहीं पूछे करी क्या मुख में सौतीन करी क्या नहीं हमरा नहीं है पूछाबे कहिने मुंह हमरा बड़ चिकन है हमरा साई के लागी निमन है। तू ऐसा करी के तेरे साई करी के तेरे बहिन और सुईटी करी क्या धुथरी सब खानदान से करी क्या है तो कथी हम के सुना में सब खानदान उठिया उठिया उठी के चल रे सौतीन हैं हम जाइ छी भेटेला ढकना जरिया चल भेटेला। हम कहले जेबौ जो ना कते देह में आगि फेकना ही एकरा बहिन गए आय केना कैला हम सब जोरे लगैत रहे छे? गे हम लगै नहीं छियै देखिए हमरा एहि खातिर सोचाइत रहैया आब केहनो है त हमर देवर है ना एकरा नहीं सोचा है ई उजारन चलि एलै हमर घर में आय कही त बियाह शादी कऽ लेल त हमर देवर के जिंदगी बर्बाद करे बढ़िया बुझाइ हो दोसर छोरा मर्दवा से बतियाइ है। तोहर देवर पतियाबे नहीं करी हवन बात बजैत रहे छे तू कैला नहीं पतियाई त छोड़ दे बाद में जाके अपने पछतती नहीं। आगे बहिन से बात त ठीके कहै छी आ बाद में पछतेतै हमर देवर के तकलीफ होते हमरा उ सब नहीं निमन लगे है। तोहर देवरो ओहने भ गेल मौगी हवा भ गेल ओकर खाली मौगी के बात सुनी। ये छोड़ गे बहिन गे कोई उर्रो ढोरो हमरा ऐसे कोनो मतलब नहीं है ओते मतलब राखब त हमरा कपार दुखाय लागत। छिल भुटकी है रो भाई सब्जी सब है। हाँ बाजार गेल छलियै। तब अकेले अकेले गेल छला कहता तो हमहू जैती। गेल छलियै तोरा घरे त छल क्यों नहीं नहीं दीदी छले नहीं तू छल। ए नहीं छलियै अच्छा नहीं कोन बात चला ने एक बिजिया रह चाउमीन मोमो सब खिया देबो। हे हम नहीं खाइ छी चाउमीन मोमो कोनो हमरा ल पाइ नहीं हम अपने खा के अइलियै। खैला हा अच्छा नहीं कोनो बात तो अपना पाई के तू त खैबे कैला हा आ एक बेजी चला ना हमरा जोरे खाली हा। ने हम जेबे तोरा जोरे जा अपन। अच्छा जा त जा। आई हो एकटा बात कहत त। कोन बात? तोहर भौजी हमरा कला कहै छले से हमर दीदी दिया से दोसर जीजा गेलो खोजला। दू भाई उ दुनू नहीं पागल है आ तू ओकर बात सुनबो नहीं करिया न त तोरो पागल कर देतो बुझला नहीं? हम नहीं कतौ बजली आ चलि एलियै। वो ने उ बस तो नहीं तू सुनबो नहीं करिया बुझला नहीं? हाँ बुझ गेलियै। अच्छा जा। आ दीदी घरिये छ? हाँ घरिये हो घरिये। आ होते जाइ छी भेंट घाट। जा बढ़िया से चल जी हा जैती त कते बढ़िया रहते दुनू कथी की जीजा साली खैती। अच्छा नहीं कोनो बात एक साल टाइम लगती यारो तब सार के घुमाबी त ठीक रहते। जा जा। आई कते दिन के बाद ओकरा से बात कर लिया आ बातों के लिए अपना दिल के बात कह देलिए कते हंसे छलै चौमनिया मुस्कान मारे छलै ओकर मुस्कान देख के अभी तक तेना हमरा दिमाग में ओकर मुस्काने चलैया। खास अभी तो एक झलक देख लीजिए। हे भगवान हमर जे मनसा है पूरा कर दित पर तोरा हम 1.25 किलो लड्डू 1.25 पहर दिन उठते चढ़ैतियो। देखिए उही है कि के है। हे उगलम्बा नहीं सुनबा हमर पुकार संझा भरल है कहलिए तो 1.25 पहर दिन उठते तोरा 1.25 किलो लड्डू चढ़ेबो हर पुकार सुनल। के है के है? ललिता छियै? केना चिन्हलियै? अहाँ के हम नहीं चिन्ह सकबै बहुते दूर के बात है। एगो बात कहू जखना? हाँ कहू ना। हे हमरा अहाँ से भेटे के बहुते मन करै छलियै। दोनों तरफ लगी है आग दोनों तरफ लगी है आग। हमहूँ अहाँ से भेटैला कते कबला पाती करै छलियै कि अहाँ के एक झलक देख ली लेकिन बुझाया भगवान हमर पुकार सुनि लेलकै। आइए सातो के हमरा एक झलक देख के लागि कबला करै छलियै हां। साचो कहै छी कसम से। हटू कोबले कऽ के आब कथी होत अहाँके? आब तऽ हमर शादी भऽ गेलै ने।